कते सुंदर ई बच्चा सुनल छलै। से तऽ कब कोई एते छी आइ गे ये निर्लज्ज गे, कथी कर छल तू? साग तोड़ छली, कथी कर? नहीं नहीं, तोर बाप के हौ ये, तोर ससुर के हौ। अब तोड़ लेली तो कथी भौली, खाए वाला तो चीज है। खाए वाला चीज है तो तू तोड़बी? नहीं नहीं, हम रखने छी हम, आ तोड़बी तू, खैबी तू? आय मेहनत हमर, खैबी तू? मेहनत कथी के? ए साग रोपे में मेहनत है, पैसा नहीं। कते तोड़ लिया एते है, कते तोड़ ले लिया? ए कते तू हमरा आइए, हमरा तू पहिले एता एता तू एता, एना हमरा से फरियो। कथी के फड़ी थी? एते साग छल, ओइ तोड़ ले लिया, कनका तोड़ ले त घट गेल। केहन निर्लज्ज छी, केहन तोरा कनको महक एते महक है तो नहीं साग के मन भरे हो आय महक है तो यो अभी तोरे ला। अब कथी भगले, महक छले लेकिन तोड़ ले, खाए के मन छले, एते तो फरल छलो। केहन छै जे तोड़ के खाय नहीं छै अपने, लेकिन दोसरो के खाय नहीं दै छै। हम जुआ गेली, पत्ता पूरा फुला गेल हो। हम रखने छी, हम खेबै फेकबै देबै नहीं देबै, ओइसे तोरा कोन लेने देना, हमर जमीन में हो ना। ये एको रति आत्मा नहीं जोड़ी हो जे दोसर के दे देबी त खा लेते त पेट भर जाबे। कैला हम देबै? देबै कैला? हमर सामान हमर धन हम दूसरा के कैला देबै? सड़तै गलतै हमर सामान है, हम कुछ करी, हम मालिक छी ना। केहन के मालिक? एक ठिम रही त पड़ोसी के नहीं दै है। कैला लेबै? नहीं, पड़ोसी हमरा खाय ला दे है, तू हमरा खाय ला दे छी? त जानी छी हमरा होती त हम नहीं देब के गाय नहीं पर। गाय नहीं पड़ी छी गे, साग लागे मुँह ठुठल नहीं हो हमर, हमरे बाड़ी में आके हमरे धन में आके तू हमरे साग तोड़ के हमरे से उल्टा मुंह जबानी करी छे। त कथी करतो, पानियो तोड़ते हैं ने गे? हमर बानी हो, चोरनिया वाला बानी तोहर हो। नहीं नहीं, गांव में सबसे बड़का चोरनी तू है छे, बुझले? चोरनी हम? हाँ। गे किछ खाही ना तो ओइ लागी चोरनी नहीं करी। नहीं, बाड़ी में दोसर तोर के बाड़ी कोनो में। चीज हानि नहीं पुरियाइलु। हानि नहीं भेल, हम साग केला तोड़ले, हानि नहीं भेल हमरा। तोरा हिम्मत केना में हमर साग तोड़े के? ओ के लागी हिम्मत चाहिए। नहीं नहीं, हम पहले सोचे छली कि हमर बाड़ी में से सामान सब केना गायब होए, प्याज उखाड़ दे है कहियो, कहियो बंदा काट के ल जाए है, कहियो कथी कह दे है, कहियो साग तोड़ ले। मतलब तू हे छले उ चोरनिया जे हमर प्याज उखाड़ ले छली, केरा काट, केरा के पूरा एगो घड़ी काट लेने छली। ओहन बात नहीं कर, हम ई सब नहीं जाछी चोरबा। आए खाए जब तू, जब तू साग तोड़ले हमरा बिना बतैले आ हमरा से मुंह जबानी कर से ई सब के लिए नहीं तोड़बे तू? मांगती त तू दैथी, ओइ चोरा के चोरा के तोड़ ले। मतलब प्याज उ सब तूहे कइने छे, तूहे प्याज उखाड़ने छे, केरा के घड़ी तूहे तोड़ने छे। हम नहीं कैला उ सब तोड़बा। जिला शर्म नहीं है लचपचनी। गे गार कैला निकाल गार के नहीं करी खानदान के तू छे? तू रावण खानदान के छे, रावण खानदान के छी ना? चोरनिया खानदान के छे, चोरनिया। पहले हमर पास रावणो खानदान के छी ना तो मुंह से गारी नहीं निकली तोरा गाड़ी जैसे। नहीं, सकने पुलिस से पकड़ा देबे जे हमर साग आ प्याज आ केरा के घर तोड़ ए, के कहि के। कथी के हल्ला है? बेसी हमरा से जबाने से मुंह छोड़ ए। देबो कुतिया के। कथी के हल्ला है? बैठ बदम करली। देखै छी कथी करके साग तोड़ लेल गए। साग तोड़ लेल? हां, पूरा साग तोड़ लेल के, चोरा चोरा के तोड़ै छलै। तऽ सागे तोड़लक की ना? साग तोड़ लेल के, साग तोड़ल ए के माय, साग। कैला चिचियाइ छै? साग तोड़ लेल की तऽ सोना तऽ न उखाड़ि के लगेलै है आगे कथी है? साग तोड़ लेल के आ कहै छी तऽ उल्टे हमरा कहै छी हमर घर में केला तोड़ल के उ। हे भगवान, खाए वाला चीज तऽ तोड़ लेल की तऽ की भऽ गेलै? तऽ हमर सामान है, हमरा से बिन पुछले केला तोड़ल के चोरनिया? खाए वाला चीज खा लेल की भऽ गेलै? हाँ हाँ, अहाँ के लायक तऽ उहे भऽ गेलै। एते अथी बात है, एते मेहनत से रोपली, एते मेहनत से कैली आ उ दोसर गोरा उ सड़ै छै, कोई खाइ छै आ खाए लेल के आत्मा जुड़ा गेलै ना, नामो तऽ लेत ना, आ ओहि लागी एते झगड़ा करतै। ए नाम लेतै बोल। चोरनिया कहाँ के? चोरनिया है। साग के लागी चोरनिया आ ई करै छी? उल्टे हम अपने सबके जमीन के एकरा कुछो तऽ कहै की छी भेलै उल्टे? उ ओकरा कुछो कहै छी नहि। रजिस्ट्री करा लेलकै या जमीन। ओकरे ओकरे गलती है, अहाँ हमरा कहै छियै। ओकरे गलती। ओकरा कुछो कहू ना। केकरो गलती नहीं, खा लेलकै खा लेलकै। कहू ना ओकरा कुछो तब ना कहबै हम। कथी कथी हमरा? मर्द छी तऽ ओकरा कहू कुछो। ए वो हमर के है जे ओकरा कुछो कहिए? तऽ केला चोरनिया केला साग तोड़ल? चोर लेलकै पड़ोसी तो तोड़ लेलकै तो तोड़ लेलकै। कहे के तो तोड़तै ना। कहै छै अपने सागो चोरा कहि के के तोड़े वाला चीज है? पड़ोसी आया खाए लेलकै तऽ की भऽ गेलै? नहीं नहीं, तऽ मांगती तऽ नहीं देती हम आय। ए तोरा हमरा से बेसी के चीनी छै? महंगी तऽ तू दीथी, एगो खर तऽ देबे ने करै छी आ साग दीती। तऽ केला देबै हम? केला देबै? तऽ केला केला कहै छी कि मंगती तऽ दीती? तऽ केला देबै? नहीं देबै हम, मांगबो करते तऽ मुंह ठुटिया देती। तो सॉरी सब चीज तू फेंक सब, फेंक पहले फेंको। हे मांगने एक एक खाए वाला चीज के फेंक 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 कर तोड़ लेलकै, तोड़े दियौ ना, ल जाती ल जाती, हम तऽ कहै छियै औरो दू चारि आदमी के कहियो ल जाती तोड़ के। अच्छा ई बात है ना, हम बुझै छी सब बात। कथी? ई मौगी है ना, एकरा तोरे अहाँ के की चलै छै हम सब बुझै हे, छी। चुप। की चक्कर चलै है ना सब हम बुझै छी, काने कान खबर भऽ गेल हमरा। एके झापड़ जे मारबू ने तऽ मुँहे उल्टा देबू। कहियो साग देते, कहियो बंदा देतै, कहियो प्याज भगवान। देतै, कहियो केरा के घर देतै। कथी तब तऽ बाजै छी कनि को तोरा बुझै छी? तब तऽ हम कथी सोचते उ सब? नहि, हम कहै छली देखू ने उ हरा गेलै, ई चीज तोड़ि लेलकै तऽ चुपचाप केरा की एकरा चोरा चोरा के दै छली। लाज चल नहि है। हौ, लाज गेली दीदी के थुरि देब मुँह दुइये चटकन। हां हे, अब तोरा छोड़ देतौ, तोरा थूर देतौ। हमरा से सकतै हो, हमरा से सकतै। पहलवान छै, पहलवानी करै छियै या? से की छी तऽ से तऽ अहाँ जानै छियै, मजा से पीट लहरबियै। हम कोनो नहि बुझै छी, से सब बुझै छियै हम की चक्कर है। नहीं ई मुँह करे हे, आ जा जा चक्का खा के ए, सुन, सुन। ये तोरा निर्लज घर के बारे में हमर हमर घर वाला के चक्कर चलबै छी ने, जा अपने जादू चलबै छी से। जी, मुंह में तोड़ देबू हम। सब चीज झगड़ा करै छै टोला में। हाँ, हाँ, तोरा हमरे एगो घर वाला हौ, केवरो कोई के घर वाला है। हमरे अहाँ कहू एक तऽ चल, चल घरे चल, तोरा हम घरे देखबै छी। तोरे चल। साथ